एहने एहने वीडियो सब अहाँके मोबाइलमे सबसँ पहिले आबै ताहि दुआरे ललका बटनके दाबि कऽ सब्सक्राइब करू आ ई बेल आइकनके भी दाबै लए नहि बिसरब। धन्यवाद। की करै छियै? की करै छै, कोदारि पारै छै। नहि देखै छै पानि दोपा गेल यऽ। पियब जे पटेबै से केना कऽ पटेबै? पानि यऽ ओतबे देबल आ पियब। एहि कता से की काटै छियै? ओहि कता से काटू ने। नहि देखलियै ओहि दिन? देखू खेत वाला की करलक। कथी करलक? ओहि कता से माटि सब खोनि कऽ एहि कता धए देने अपन अथीमे। हम चाहै छी कि ओहि कता काटि कऽ अपन ओहि कता धए दिअ। आ धान महीना की करने रहै तऽ ओहि एकदम से धए देने रहै। हँ, धाने महीनाके गप कहै छियै? हँ। ओहि महीना ओकरा कहलियै? हम नहि कहलहुँ, गलती भए गेल। अहाँके कहै छी ने हम, एना नहि करू, अखनी कोइ नहि यऽ, काटि कऽ धए दिअ। अच्छा लिअ ने, तऽ जाइए दै छियै। तब हम देखै छियै जे पानि जे छै से आधा पानि मरा गेल छै। एते चाकर के पानि देखै नहि बनेने छह रहियै। कते टायर बना देने छै एको अपने कोदारि अथी अटै छै? धए के। देखै छै, हम दुई कोदारि के पानि बनबै छियै, फैल से पानि जाय वाला। करू ने करू, अखनी कोइ यऽ नहि, नहि आयल यऽ। ये कोइ एबो करतै तऽ की करतै? ओकर जिम्मेदारी चलै छै। भए जाइ छै ने, एहन झगड़ा टांग भए जाइ हटाउ छै। टांग हटाउ, कनि टांग काटि लेब। भेल ने जबरिया? आँय, फैल से भेलै ने? नहि भेल। कहलहुँ आधा काटि कऽ एकटा धए दिअ, देखू ने अपन सब माटि तोपि देने यऽ। आधो से बेसी भए गेलै। ओकरेमे कनि बेसिए 4 आंगुर खोलि देलियै। नहि भेल। हमरे तैयो आरि कता की कहै छै, कोदारि पड़ि रहल छै। बड़ी आरि छट्टा छै, मानऽ पड़तै। देख लिअ, एकरा कहने रहियै पोरका खिना कि हमरा आरिमे कोदारि नहि भिड़बै लए। देखै छी जाके तऽ हमरा देखऽ पड़तै। आर ए ए ए ए ए, अरे तऽ ई की करै छौ? ए, अरे ई की, बाप रे बाप, ई कोन काम कए रहल छै आब? कोन कहाँ पानि बना रहल छी? तऽ लोगो आरि के छाँटे के पानि बनेबै कि अपना खेतमे अहाँ पानि बनेबै? एहि कतका आरि लोक रहै छै कि अपन आरि रहै छै? अहाँ जे ई करै छै, ई कोन काम कए रहल छी अहाँ? अपना खेतमे पानि बनेबै आ कि हमरे कोगज के लेबै, से कहू तऽ अहाँ। बाजू कनि नीक से। अगला बेर जे रहै आइ एते तक रहै की? आइ रे तू कहै छियै तऽ हमरे के जे बाजू नीक से, ई कोन बात भेलै? अहाँके नहि कहै छी, अपन घरवाला के कहै छियै। नहि, ई देखियौ तऽ ई केना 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 छै। अहाँ देखियौ ने ई पहिले। कोदारि लए लै छियै, गमै छियै हम। अरे बात बुझू ने। कथी बात बुझबै यौ? ओना करलक जे भिड़लक जे कोदारि में कोदारि लागि जात। मतलब कोदारि लगा देबै हमरा? लागि जायत। मतलब हमरे आरि हमरे जगह के पारि के अहाँ अपन खेत हमर आरि, हमर आरि, ए, हमर हाथ आरि। अहाँ कनि ओने राखू। लिए लिए, हाथे नहि कर लेलहुँ। आना सुनो, कहै सर छी। जन से हम गप नहि कर छी। आना हाँ, सुनो, की कहै छी अहाँ, कहू तऽ? धान महीना जे कोदारि पारने रहियै, हाँ। के पारे लिए आयल रहै? के पारे लेले? के रहे पारे? हमे पारे छलियै। आ कोकैस के जाय कता के जे धए देलियै। अहाँ आरि पर देने छलू? हाँ। अहाँ आरि पर? तऽ हमर आरि पर नहि तऽ अहाँके आरि पे। तऽ अहाँ पौरका नहि कहलियै, अखन कहि रहल छियै से गप? हम अपना रहै छियै घर में। ए, ई देखियौ तऽ ई की छियै? ई ई ई की केलियै अहाँ? ई कोन की केलियै अहाँ? हमर दुई पर हम ओते नहि बुझै छियै। हटू। बात नहि, करू। हमर गप ई तो बाप बात करू ने। छोड़ ने। कहै छी अहाँके हम तोपबै। केना केना रे? बड़का से की बात करै छै? हमरा से गप कर ने। ए, तोरा बच्चा जान के छोड़ जे मुंह लगल जवाब दै छी। सन के छी तू पहिने, सन के छी, ए सन के छी। छोड़ दे ने, छोड़ दे ने। सनकल छी, सनकल छी। राणा बच्चा शासन जान के चलै छोड़। छ। राणा शासन नहि चलै छै। चलै छ। ओकरा से उ बड़का छै, तू जे बड़का। देखबी तू। अरे अरे, छोड़ दी ने, छोड़ दी ने। ए, मार करबी, मार करबी। ए, सुना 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 सुना। ए, उठा भाई। सुना सुना। उठा डपट के दे हमरा। उ छोट छी। हमरा से नहीं लग, स्पॉट में मार देबो तू। स्पॉट में मार देबी? हाँ। हाँ हाँ हाँ। गरीब, ए, की काम? ए, देखा रे, कहे कहे चमू से मुंह बंद कर ना। ए ते के नहीं ते दुनू भाई का पटल। हमरा पकड़ै छी? सन की झाड़ी छी? की आब हम लाबै पाँच सबके छाड़ि के लाबै छी। पाँच जेना सए। दुनू भाई मिल के मरना है से। ए, की छै? ए ए ए, तोर के कथी लए लड़ाइ करै छै? एने कथी देखा देखा ता ना। कथी लए लड़ाइ करै छै? पर साल जे धान रोपलकै ई, हम अपना तऽ घरमे नहि रहै छियै आ ई की करै छै तऽ आधा आरि छाटि कऽ आइ कतन से झाड़ि देलकै। कोन आरि छियौ तोहर? ई आरि छियै। ई आरि तोहर छौ? हँ, ई तऽ पानि खून ने। हर के जी हमर आरि आधा छियै। पानि तोपि देलकै। तोहर अधो अरे सुन, कोना रहै छै। बेरा बेरी बेरा बेरा बेरी बस बेरा बेरी। अच्छा, बेरा बेरी मारि देखिए, मारि देखियो, मारि देखियो। मारि तऽ ओतऽ हम हाला सुनलियै तब तऽ एलियो। नहि नहि, देखियो, एकर देखियो तऽ ई देखियो कते रख छै, देखियो केना सन सन कर छै, देखियो केना कर। अरे की भेलै बौआ? र र र, झगड़ा नहि कर। नहि बुझै छी बात, झगड़ा कर। बारो देर राखि देल, ताला पटकन राखि देलकै हमरा। देख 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 तो मारि के ओतने टाके बच्चा तोरा पटकि देलकौ? ए, छोट जान के तब तऽ धरा देलकै हमरा। देखियौ केना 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 छै। ई ककर आरि छी? ई हमर आरि छी। एहिमे से आधा आरि हमर छियै। ई की करलकै और पोर ई कहै छै साल? हमर आरि छै, ई कहै छै आधा छै। देखी ई आ सुनो। अहाँ की करने रहियै पोर साल? की करने रहियै? हाँ, की करने रहियै? आइ कतौ कमाइ सब कतौ धए देलियै, कथी लए हमरा अथी तोपलियै? अहाँके बेजा अगर लग किया तोपलियै कहू ने? बजो देबै। कथी लए बजो देबै से? अहिरो तो ई बजो देबै। रौ, अहाँ सब चुप रहू। आब मतलब से एकटा हम गाम के लोग चलि आयल छी ने, ई तऽ न हमर छियै, हमर नहि ने छियै ई। नहि। आधा अहीं हमर दुनू छियै। अहाँ ठीके छै, अहाँ अहीं दुनू सुनू गोटा कहै से छी। गोटा ककरो कहू। हेतै। ई गाम के लोग छियै, पंच छियै आ बड़ी अथी छै, मतलब पैसा लए लए आ घूसखोर पंच छै। देखियौ ने केना केना करैया, एको रत्ती नहि छै अथी ए, करैके। एना सुन ने कहै छियौ, कथी लए ओते हल्ला करै छी तू? आ लिअ लिअ कहू ने। एकटा गप कहता, आरि माने की होइ छै बुझै छी? आरि माने कथी होइ छै? पानि के खेत घेरे छै तकरा कहै छै। खेतेटा घेरे छै तकरा आ ओ नहि कहै सीमो छै। रहै छै। सीमाना छियै मेन। सीमाने जे उजाड़ि कऽ फेक देबही तऽ अपन खेत के तोरा मतलब पहचान तऽ नहि रहत। बुझलियै हम की कहलियै? ई बनि के आयल छै, बनि गेल छै हमरा से भिड़े लए, भिड़े लए बनि गेल नहि छै। नहि, हमसब सिवाना नहि रौ, तोड़ै ना। छियै। हमरा मारि लगल छै ते हम की बुझबै? पंचायती झाड़बै हम। मारि लगल छै तऽ ओकर पंचायती क्या देतै? हाँ, हमरा से ओकर एते जे पंचायती बात भी आ मारि लगल छै तऽ और मारि मारबै ए, तब पंचायती बैठा लड़ाइ नहि दिअ। कर। देखै छी गो, असगरमे देखै जे छी। केलही, सुन कहै छियौ, असगरमे जे केलही से केलही, चारि गोटे के बीच में झगड़ा नहि कर, नहि तऽ बात के बड़का बड़की नहि कर। लकड़ि दऽ तू फैसला हम कर। क्या दै छियौ फैसला? आधा आधी कटा देबो तब बेटा फैसला हेतै, नहि तऽ नहि होय वाला छै फैसला वैसला। तू कहै छी आरि हमर छै, ओ कहै छै पोर साल हमरा छाँटि कऽ एकरा तोपि देलकै आरि के बड़ा। एगो बाप ई दुनू गोटे कहै छै एकदा से तोपि के अगहन महीना देने रही कह दियौ धान रोपै महीना। पानि जे बनबै छै तऽ खुरपी जकाँ पानि बनबै छै कि कोदारि लए कऽ पानि बनबै नहि तऽ छै? कोदारि लए कऽ पानि बनेतै? ऊ बाजार वाली साथी से भेल रहे, की भेल रहे थाई? अहाँके टार जे घेरने रहियै, कनी कनी टाट अगाड़ी करैत करैत हमरा अपन जमीन लए लेलकै आधा, थाइए ने, ताहि लए हम नहि अहाँ चाहै तऽ छियै सब फेर बेईमान के तऽ ओहिना चार बगल झगड़ा होइ छै। हाँ, तब अहाँ तऽ की? सब तऽ बेईमान तब छियै। की? आना अहीं सुना सब ने छियै कहै छी। बेईमान। सुना कहै छी। कनी कनी करके न करि कभी जमीन हमर छी। तोरो के दू गोड़ा में झगड़ा केला? हाँ, केला ना? केलियै ना। पंच जे कए तऽ से मानबह ने? एकदम पूरे मानि से जेबै हम। मानबह ने? हाँ मानबै, मगर ओते लेबै नहीं नहीं, कते गौरव से कते ओते बजै छै। लेबै से कते हमरा गौरव से जेहन बजै नीक छै। लगतै हम तेहन कए देबौ, तोरा मानऽ पड़तौ। हाँ तऽ लिअ। हेतै मानबै, लेकिन हम भेलै नीक ने? से करब ने? हम नीक नीक से करै छी, हम नीक। तऽ ताबे हम ई पानि आना बनेबै ने। हाँ, ई कहि आरि छियै ने? हाँ। ई भरि बीच जमीन खातिर हेतै कुछो? से तऽ नहि हेतै भरि बीच। भरि बीच जमीन तोहर जे बेमानिये कोइ कए लेतौ तऽ मरि तऽ नहि जेबही? से तऽ नहि मरबै। पानि हमर पानि जेतै बेसी तऽ ओकर बचै छै केना चिबिया चिबिया। नहि, रह। नहि बचै छै केना चिबिया, रस रस जेना लगै छै ओहिना की छै, झगड़ा नहि करना, झगड़ा अपन नहि। खेत के आगे लड़ै छियै, ककरा ककर बाप के खेत के आगे नहि लड़ै छियै। ए देखू, बाप के नाम नहि से कहि दै छी। अहूँ बेसी कोन मोटा सियाल छै एखन? चिबा चिबा पंच के देखै बीच में चिबा चिबा कोना नहि आना, आना, कहबै, सुना। कहि दै छी। फेर लड़ाइ करतै, आना। नहि नहि, बाप के नाम लै छै। ककरा से मुंह लगा देली देख से बात करू ने अहाँके। अहाँ सनखा देने छियै। कथी अलग संख्या राज देने छियै? बाप के नाम लै छै हमरा। नहि लेतै बाप के नाम। आना सुना, ए आना सुनू, कहै छियै हम पंचायती कए दै छी। ई आरि छियै ने? ई आरि छियै ने? हाँ। देलियै। हाँ। एहिठिन से आना तू, आब ओहिठिन से आना ओ, एहिठिन से आधा आधी कए देलियै दुनूटा के। आधा आधी करि देबै ताहिमे भए जेतै? तऽ भए जेतै ने तऽ ओकरो आरि हेतै ने। चारि साल जे ओते छाँटि लेने रहै तऽ तऽ ताहि ओते दुआरे देने रहै तऽ कनि बेसिए के ई दही। आरि, ई आरि ई कतका खेत वाला कहै छै आ ओ जे चढ़ा देलकै ओते, ताहि दुआरे ओकरामे आधा कए देलियै। नहि संतोष नहि हाथ से ले ले, ई पियो हमर उजर ले, हाथ से ले ले, ले ले। बालो के नुकसान नहि करह ने। नहि, देखा देखियौ। दै छै बात। आ तऽ पंचायती कए देलियै आ चैन चारि दए आंगुर देलियै। कनि और ओना धता। नहि। नहि, एको ठोप नहि। ओना नहि देबै। आब भए गेलै एकदम बीचमे आधा आधी कए देलियै, तहूँ संतोष कर आ तहूँ आ संतोष। नहि, हमरा पूरे संतोष छै, एकदम बढ़िया एकदम हमरा। नहि, आइ दिन से एहिठिना से सीमा छलै ने? हाँ, ओहि तऽ देखै नहि छियै पूरा। जाबे रेड़बै नहि ताबे सकते एकरो। रेड़े छै के? सोनमा से भदवा दुबर हेतै ई पौका। हमरो आबै छै छोड़ा विदेश से, तब देखब। आना सुन। अरे बाप रे, कते बोलैया यो, धमकी देखाबैया। हाँ। यो धमकी देखा दै छियै। बोल ना रे बौआ, कुछो रे। अखनिया तू देखबी फेर। रह ना। अरे, पंचायती कए देलियै, आब अरे, लड़ाइ कर। देखी रो देखी, सब तऽ फेर मारि देतै। ए, एकर बोली हमरा सुहाइ, एकर बोली नहि सुहाइ छै हमरा। ई कोन छै? अखनी पुलिस के फोन कए के बोला पकड़ा देबो, चुप। हाँ, उ जैसा वैसे से सुसाइ नहीं, छै, नहीं, हम नहीं सब बोले। बता लागै छै मरचा जोका। मरचा जोका लागै छै हमरा। वैसे नहीं बोलत तू। आरो तोरी तखनी गप हमरा के सबके बढ़बै छी जैसा खाली बोलै करू छै। गऽ। ए, तखनी से हमर भनसिया के मरचा आना सुन न, मरचाइ जकाँ लहरै छौ आराम तीनू झुमरी प्राणी जकाँ। मिल गेल रहै गुट कए कऽ। आना सुन न, कहै छियौ पंचायती कए देलियौ। आइ दिन से जे छै से ओ भरि बीच से न तू धनिक हेबही न गरीब हेबही आ न आ तोहूँ एकटा हेबही। गप इहो कहि दै। की? सीमा देलही। हँ। ई हमरा जगह, हमरा जगह में पैर नहि रोपना। नहि राखतै तोरा। हँ, भए गेलै से बात। ओकरा मे नहि दिअ। हमर हमर जगह के पैर। हँ, तऽ हम हैया हटि गेलियै, हैया हटि गेलियै। तऽ ले आइ दिन तू अपना मे रहिया, ओ अपना मे रहतै आ लड़ाइ झगड़ा। ई कोदारो पार केला जखनी एना एना करबी, आबि गेलो, टांग काटि लेबो। हँ, सुन ना। टांग छोपि लेबो। कते झोल नहि करना बेसी। तो अपन भए कोदारि गेलै। अपना फैसला। के राख जो, एकरा नहि दे। केना केना करै छै? फैसला मारतै भए कि गेलै। नहि आदमी तऽ हेतै हेतै। बुझली फुटकुनमा? हेतै हेत, हँ। भए गेलै फैसला। हँ, ए, तोरो मतलब कहै छियौ, लड़ाइ नहि करिया आइ दिनसँ, नहि तऽ आइ दू ठामे रहि तो मंगनीमे ओकरो कान कपार भाঙि जाय, तोरो ओना थाना फौदारी केना करू। नहि, ठीके छै, पंचायती कए देलऽ ने। ले, ठीके छै, हमे जे छै ने से आब जे छै जे रहल छै, हमरा चौकी देल छै, सारा कम्युनिटी नाश कए देलकै, बर्दा देलकै। ई सब प्राणी आबि लागे भागमे पंच भए गेलै ने। ई सब एहना कर देलकै। हम अनंग अनंग करि कऽ, अनंग अनंग करि कऽ ओकरा खरेच दे। रहबे करे, ओहने आदमीए रहे। नमस्कार। बढ़िया भेलै बौआ पटक। अगर हमरा अहाँके समाजमे एहन किसिमके घटना कतहु होइत हुए तऽ सके सबमे जहाँ तक एहन किसिमके घटना नहि हुअ देबै, किएक तऽ एक बीत आ 4 अङ्गुरी खातिर ने कोइ धनिक हेतै ने कोइ गरीब हेतै। ताहि दुआरे एहन किसिमके कतहु यदि होइतो हेतै तऽ ओकरा सुधारके पक्षमे जाय पड़तै आ केना कऽ सुधरतै। हँ, अगर ई वीडियो अहाँ सबके पसन्द पड़य तऽ लाइक आ ललका बटनके दाबि कऽ सब्सक्राइब तऽ करबे करब आ साथमे बेल आइटम सेहो दबायब। नमस्कार।